खुना खेनाइ बनेलियै फेर सभटा पूरा ठण्ढाए कऽ पानि भऽ जेतै कोनो ठीके नहि रहै छै। कतऽ गेल रहियै अहाँ यौ? हँ, कतौ नहि गेल छलियै। खेनाइ कखन बनेलियै? एक बोर फेर ठण्ढा जेतै तखन फेर खाइ नहि छी। बादमे खेबै खाना, इम्हर आबैके बात कहै छी। की बात कहलहुँ कहै हँ छी? जे माँ अहाँके पैसा कहिया देता? हमर माँ पैसा कतऽसँ देत से कहू। हँ, ओकरा पास पैसा रहितै तऽ अहाँके शुरुएमे दऽ दैतै ने। ठीक छै, कोनो बात नहि। कहि दियौ नहि देबऽके लेल, कहि दियौ हमरा फोने दऽ देबऽके लेल, बुझलियै? फोन? हँ। हँ, तऽ कहबै तऽ कह 10,000के फोन तऽ केनाहु कऽ कऽ दैए देत अहाँके। ये फोनके मतलब ई नहि करना छै 10,000के फोन। फोन जे मतलब हमरा आई फोन चाही अखन। बताउ, नेंगरा के बेटाके जे छै। आई फोन कतेमे आबै छै? 1.5 लाखमे, बुझलियै? 1.5 लाखमे? हँ। तऽ अहाँके नहि लागैए जे ओकरा जे पैसा रहितै तऽ अहाँके 50,000 रुपैआ नहि दऽ देने रहितै? अहाँके 1.5 लाखके फोन कतऽसँ देत? ओ हम जतऽसँ भी लाबि कऽ देथिन, देथिन कि लाने हैं। हुनका बेटीके हम रखने छियै, फ्रीएमे रखने छियै, फोकटमे रखने छियै? तऽ अहाँ जे बियाह केलियै से मतलब फोने दुआरे, दहेजे दुआरे? के नहि दहेज हँ? दुआरे करै छै? फालतूके हमरा पासमे ड्रामा नहि कयल ओ करू, सब नहि देत। बुझलियै? ठीक छै, अहाँके झूठेके हम दिलासा नहि देब आ ओ सपना नहि देखू, ठीक छै? ओकरा सबके रहितै तऽ अहाँके पैसे दऽ दैतै, लेकिन नहि छै, कतऽसँ देत? आ एक बात हम अहाँ कहू जे कहलियै दोसर पर अहाँ एतेक अथी करै छियै, अपने जे अहाँ फोन नहि लऽ सकै छियै? अपने काम काज करबै तऽ कते अहाँ फोन लेबै? ये हम अपने किछो लऽ सकै छियै, बुझलियै? लेकिन जे छै सामनेवला पूछै छै। एकटा बात बताउ, अखन गाँवमे नेंगरा काका बेटाके जे छै एते नाम चलै छै जे फोन लऽ कऽ हाथमे चलै छै सार। हँ, आर के के देलको रे? हमर साउस, हमर तऽ सार। ओकरा हँ छै सासुरमे तऽ ओकरा देलकै साउस ससुर, हमरा नहि छै। अहाँके साउस ससुर गरीब यऽ तऽ कतऽसँ देत? तऽ हाथमे फोन लऽ लै छै, आँय, आ चलै छै। पूछै छै जे के देलकौ? तऽ हमर साउस देलकै, तऽ ओकरा हमर साउस ससुर ससुरके देलकै। छै तऽ देलकै, हमरा माय बापके नहि छै तऽ कतऽसँ सबके देत? रहै छै ये, बुझलियै ने? देबऽ के जे छै ने नियत होबक चाही, बुझलियै? अहाँ तऽ ड्रामा बाते नहि बुझै छियै, ठीक हम छै नहि बुझै ने? छियै ने? अहाँ ज्यादा बुझै छियै, अहाँ ज्यादा बुझै छियै। आँय, तऽ हमर कहियौ जे छै सूद समेत हमर पैसा लेतै। नहि छै आइ ओकरा हम ओ सबके पैसा पास यदि लगेने पास रहितै नहि दऽ 50,000 पायत। रुपैआ, आँय? नहि दऽ पायत ओ सब। नहि दऽ पायत ने तऽ अपन बोरिया बिस्तर लिअ आ चलि जाउ, चलि कतऽ जाउ। चलि जेबै? बियाह केलकै एहि घरमे तऽ जेबै कतऽ? ओ अधिकार तऽ अहाँ सब एना जमा लै छियै जेना हमरा खरीद लेने छियै, घर हमर खरीद लेने छियै, बुझलियै ने? आँय? खरीदे के बात हम केलहुँ? तऽ अहाँ सब एना जनाबऽ लागै छियै जेनाकि हमरा खरीद लेलहुँ। एक बात हम कहू, खरीदे के बात तऽ हम नहि केलहुँ हँ। सबके जतऽ बेटीके बियाह कऽ दै छै माय बाप, ओकर ओ सासुर भऽ जाइ छै, ओतऽ ओकर ओ घर भऽ जाइ छै। ओ। बियाह भेलाके बाद नैहर थोड़े ने रहै छै। गछने रहै मेहमान बाछी देब। हैं, हम कहलियै से ठीक छै, तऽ बाछी दऽ आ देत। बाछी बाछी देता। बाछी दऽ देत, ठीक छै? ये। गाय छैहे, फेर ओ बियेतै तियेतै तऽ अहाँके बाछी दऽ देत। ये हमरा लगमे ड्रामा नहि कयल करू, बुझलियै ने? की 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 कहने रहत, किछो नहि देलत। हैं, कहिया देता ये? हम जब मरि जेबै तखन? हैं, या हमर बेटा पुतहु पोता भऽ जेतै कथी तखन? मुँह हैं? साफ साफ शब्द बात बाजै छी, ठीक छै हँ, ने? तऽ जहिया नहि- हेतै तहिया दऽ देतै, लेकिन शुभ शुभ बाजै छी। 50,000 रुपैआ नहि देत, आईफोन नहि हम देत। नहि चाहै छियै जे हँ, अपना दस सास ससुर हजार वाला के फोन लेब तऽ हम कहबै तऽ अहाँके काल्हि खुना दऽ देत। ककरो दस लऽ हजार दऽ के कऽ। मतलब हमर औकात 10,000 के छै? हैं, देखै छियै जे केकरा देखू। ये हम नहि अहाँ लगमे किछु बाजऽ चाहै छी, बुझलियै ने? अहाँ लगमे किछु बाजै छी, अहाँ जे छै अलगे ड्रामा करऽ लगै छी। हैं, हमर 50,000 के या तऽ स्विच समेत आबू आ नहि तऽ हमरा जे छै तऽ आईफोन अहीं दिलवा। कहियो रहतै तखन ने देत। अगर मारियो काटि कऽ देबै, अहाँ हमरे मारि काटि देब तऽ कतऽसँ देत ओ? तऽ हँ, घर घरारी बेच कऽ देथुन? हैं? एगो अहाँ दुआरे घर घरारी बेच देतै? एगो हमही टा छियै, आओर नहि छै की? हँ? ये। आओर भी संतान छै। हँ, तऽ संतान छै ने, तऽ इहो तऽ संतान छै। ओहि संतानके पासमे नहि छै किछो तऽ देतै नहि माय बाप? हैं? हम ताहि अहाँके केना समझाबी, ठीक किछो छै नहि ने? समझाबू, अहाँ नहि समझाबू। अपना माय बापके फोन करियौ आ नहि तऽ हम कहि नहि फोन तोन करबै पैसा तैसा के लेल आ फोन तोन के लेल, ठीक कहि छै दियौ ने? मारैया हमरा। हम हाथ नहि उठाबै छी, बुझलियै ने? जे हाथ उठाबऽ लागत ताहि दिन ओ बात अहाँ कहऽ हमर लागत। मारबो करब तैयो ओ सब नहि दऽ देत। तहन अहाँ थेथर छियै, अहाँ खुद छियै जड़ि। अहाँ चाहै छियै जे नहि देत, नहि चाहै छियै ने? हँ, अहाँ नहि चाहै छियै जे हमरा घरवलाके पासमे जे छै गाड़ी रहए, के पैसा रहए, कौड़ी अहाँ रहए, अहाँ जे ई आईफोन बात रहए। कहै छियै से के नहि चाहै छै जे हमरा घरवलाके पास रहए? लेकिन अहाँ अपने कमाउ तऽ हम अपनेसँ लिअ, दोसर पर किया अहाँ सपना हमरा सोचै खाली छी? कमाए धमाए। हम नहिए कमेबै तऽ कथी अहाँके जा रहल अइ? अच्छा, एक बात कहू, अखन हम मंगबै, ठीक छै? आ मानि लियौ सब दऽ देत जेना तेना घर घरारी बेच कऽ। बाग भऽ गेलै, हमरो खेत बाग भऽ गेलै। ई छोड़ा पता नहि। लिअ, फोन का करियौ, फोन आइया। करियौ, फोन अरे करियौ। बौआ, बौआ, सुन सुन। तोरे ओतऽ एलियौ। की काका? आब काका छियौ तऽ कमसँ कम तऽ देखभाल करबो। माय बाप तऽ नहिए रहतै, कमसँ कम देखभाल करैके बुझी एक तरहसँ जिम्मा दऽ देगा है। हमर खेत पूरा बाग भऽ गेलै गेहूँ आ तोहर देखलियौ पड़ते जोता कोराके बाग करबै देबही से नहि। आँय? ओ हमर तऽ किस्मते जरि गेल छै तऽ खेत के छोड़ऽ ने, खेत के की छोड़ऽ। भऽ गेलौ? बताबऽ, सबके पता छै ने कि अखन तक पैसा नहि देलकै हैं, दहेज वाला कहूँ पैसा हमर। लटकले छै, हमरो पता है कि 50,000 बाकी। हाँ। आब नहि दे है तऽ आब जिद करबी ओहि लए? आ नहि दैए तऽ कहियो देबे कर दे, लेकिन अपन काम काज तऽ देखबी ने। आँय? ओ कथी लेल देखबै, केकरा लेल देखबै, जखन ई नहि यऽ हमरा लेल, हम नहि छी एकरा लेल। एकटा बात बताबऽ, अखन नेंगरा काका बेटाके आईफोन देलकै यऽ पूरा गाँव। आईफोन की होइ? ओ फोन होइ छै एकटा, बुझलक? मोबाइल, मोबाइल होइ। मोबाइल छै। ओ तऽ आइ देलकै हन एकरा। ओकर नाम छै आईफोन, एप्पल वेप्पल कहै छै ओकरा। ओ, बुझलक? हाँ। हाँ, तऽ ओकरा लऽ कऽ अखन पूरा गाँवमे शोर शराबा छै। हैं, आइ हमरो देने रहितै हमर सासु अथी ससुर, हाँ। तऽ आइ हमरो तऽ नाम चलतै। हैं? तऽ फोने लैके है तऽ कहीं 50,000 नहि दऽ के फोने दऽ देतौ। आइ, तऽ देतै ने हम। आब कहलियै एगो बात कहू 1.5 लाख के सर, फोन छै। जे 1.5 लाख के फोन छै? तऽ कथी के ई कोन आइ- फोन एलै 1.5 लाख के? हम जे एगो कीपैड या चलबै छियै जे 1500 के है। हाँ, तऽ तो की कहियो तोरा, तू सब नहि बुझबहक, बुझलक ने? बुझलक ने? आज ककर बेटा के नाम कहलियै? नेंगरा बेटा। हाँ। तऽ ओकर औकादो देखी, औकाद देखी कि नेंगरा बेटा कते बड़का जॉब करे है आ ओकर ससुराइरो कते अमीर है। अच्छा। वह गाड़िए में बुलेट देने छै दहेज। तू नहीं बाजा, बुझलक ना? अपना बेटा के जे लेने रहक से बिसरि गेल हक, हैं? तऽ हम अपना बेटा के कोन एगो पल्सर गाड़ी देने छै। पल्सर? हमरा कथी, हमरा तऽ साइकिलो नहि भेटलै हौ, हमरा तऽ साइकिलो नहि भेटलै। हैं? तऽ देखी, सब अगुआ मिलकर जे छै ने हमर नाक घर- काटि लेलक। घर पर डिपेंड पड़े हुआ, जकरा जेहन ससुरारि भेटे ओहन दै है। अब एगो बात कहू धिया सब काका, हाँ। जखन रहते हमरा माय बाप के तखन ने देते। हँ, बिल्कुल, जे बिल्कुल। छलै से तऽ देलकै, जे 50 बात नहि, आब 2.5 लाख कक्का आबि रुपया गेलखिन। दहेज में गछने रहै, तऽ बस 2 लाख तऽ दैये देलकै, 50,000 रुपया बचि गेलै ने। हाँ, आब हमर कक्का आबि गेलखिन, ठीक छै? स्पीकर ऑन कऽ कऽ बात करियौ, हमर कक्को कहथिन से पैसा देबऽ इएह के लेल। कथो की 50,000 के। बात? एहि सबमे हमरा नहि फंसाबऽ। अच्छा, हम तोहर मतलब किया- बच्चा नहि छियै हम, हैं? तोहर बच्चा बच्चा नहि छियै। छी, लेकिन- आइ तोहर संतान रहितियै तऽ तू एना बजतह? आ बच्चा जे केनो कहतै हाथी खरीद दऽ तऽ हाथी खरीद देबै। तऽ जे हमर 50,000 के जे सूद होइ छै तऽ से सूद समेत हमर दौ पैसा। कत केहन बुढ़बक छै, कहतै कि दहेज के पैसा के सूद ले। आ एक दहेजक पैसा है, देतो तऽ देतो, नहि देतो तऽ कोई बात नहि देतै, नहि देतै तऽ मौगिया के छोड़ि देबै गऽ, बुझलक ने? ये कनिया, ई सब दिने थेथर है। जब रहै छलै हमर भाइयो, जे कहै छलै से खरीद। जींस लए एक दिन ओहरायल बंगरायल रहलै तऽ जींस खरीद देलकै। तेहन है। कतऽ से कहबै, कतऽ से देतै? कहै छै कहिन माय बाप के घर घरारी बेच के दै अरे ले, तऽ फोन एगो करी, हमही फोन टा करी, छियै। फोन देखी, तोरा मोबाइल से मतलब हो ना? हाँ। 50,000 जे हम बाकी कहलियै जे है 10,000 के मोबाइल अहाँके दऽ ए, देब, मोबाइल लेब तऽ। भेलै तऽ? आँय? 10,000 के मोबाइल लेता, 10,000 के मोबाइल रखते विक्रम, हैं? एप्पल चाहिए हमरा, आ नहीं बौआ। एप्पल देता तऽ हमर जे पैसा दे तऽ छै एप्पल टेप्पल हम बुझै नहि छियै, लेकिन तैयो जब एते महगा वाला बात करै छी, 1.5 लाख, बाप रो बाप, हम बाप जिंदगी तक नहि छी। नाम के हेतै? नाम के हेतै? एकरे नाम हेतै ने, हैं? ओहन नाम के की करब, की करब? कहीं चोराइए लेलको कोइ तऽ 1.5 लाख तऽ पानी ए, चोरा लेते, ओनाहिते चोरा लेते हो, हैं? ट्रैक कऽ लेबै सीधे। तू नहि बुझै छह, तू धिया पुता छह एहि मामला में, बुझलक ने? ओ, आब हम धिया पुता भऽ गेलियै। हाँ। नहि। तऽ तू नहि बुझै छहक ने, तू अपना बेटा से पूछबहक। की जमाना आबि गेलै हन ई बड़का। देखा, एहि सबके बात के नहि कर तू, हम फोन मिलाबै छियै, ठीक हम छै? नहि कहबै, ठीक छै देख ने? बौआ, तू देख। नहि कही, कक्का कहतै हाँ, कि हम क्या कहबै? हमरा हाँ उचित बात रहतो तऽ हम कहबै। पचास कथी के हजार उचित आ अनुचित? 50,000 बाकी झूठ फूस के देखबै छै हमर खेत भेल या नहि भेल या, हैं? हैं? हमरा दिल में आगि जे लागल ये से तऽ केओ नहि देखै छै। हमरा खेत परता छै से मतलब सबके जब नजर मुँह अबै में छै। जेतो तकरा बारे में नहीं सोच। आँय? आ जैसे निहोनी ने जोनी से ला लटकल छै। होनी जोनी रे, पैसा सब अगर होनी। हम पचास या हिनको सब कहि दै छियनि, ठीक छै ने? हमर माय बाप के पास नहि छै, 50,000 रुपया देतै कनिया तऽ मजबूरी की पहिने पता अपन कहियो दिल दऽ के दे। हाल नहि पराली छै। के बात आराम से समझे जे हम से वाला कहै बात। छी, कहऽ के ना जेना जे पैसा जे ओकर जे लेने जे छियै, या तऽ ओकर सूद समेत दियौ आ नहि अपना बेटीके लऽ जइयौ आ नहि तऽ आईफोन दियौ। तीन टा ऑप्शन में से एकटा ऑप्शन करियौ, लिअ बात करह। देख, पैसा के जहाँ तक बात रहलै तऽ हो सके तऽ कहियो अगर हमर बेटियो ने ओहि गाम बसे है, अगर हम जेबै तऽ हम खुद बात करबै। चुप, जे पैसा तू बाकी चुप, तू चुप। दियाद ब्याह सब कटि गेल। आइ के बाद कथी के चचा छ तू हौ? कथी के कक्का छ हमर तू, हैं? जखन अपना मतलब भतीजा के सब दुख दिने हर मोठ रहबे केला। आँय? जखन अपना भतीजा के जैसे सुख दुख नहीं आइयो बुझै छै। जहिया हेतै तहिया दऽ देत, ठीक गै छै मौगिया, ने? जिद चुप रह, केने छल। चुप रह। ज्यादा जे छै अहाँ तो अपनो बोल कमा के तकर बाद लऽ सकै अपन छियै। दुआरे तब जब एते होशियार बनल छै ने तऽ अपने जाके बात करबै, बुझलियै? बात करबै, हम चलली। हाँ, तऽ ठीक छै। हाँ। हम जाइ छी मौगिया के छोड़ि आबऽ।